हेलो दोस्तों, नमस्कार। केना छै अपने सब? ठीक ठाक हो? और जे अपने सब बहुत दिन से जे इंतजार करत होबे मुकेश कुमार चैनल ऑफिशियल पर जे कॉमेडी वीडियो सब नहीं आबि रहल है, कॉमेडी नहीं बनाबि रहल है, तो एहन कोनो बात नहीं है कि कॉमेडी नहीं आबे के कारण है। और जे कॉमेडी बहुत जल्द हमरा सबके आयत, कैलाकि वही लऽ कऽ ई वीडियो हम बनाबि रहल छी। कैलाकि साथी सब कुछ परीक्षा चलि रहल छलै 12 के, ताहिके लऽ कऽ वीडियो कनिका नहि आबि रहल है। और साथ साथ जे गहूँम सीजनके महीना छलै आ शादी लगनके टाइम छलै, ताहिमे बिजी भेलाके कारणसँ जे नहि आबि रहल छलै वीडियो आ नहि शूट होइ रहल छलै। आ बहुत जल्द जे अपने सबके बीच वीडियो देखऽके लेल मिलत मुकेश कुमार चैनल ऑफिशियल पर। तऽ हमर जते टीमके आदमी छी छै, तकरा सबके परीक्षा बिजी छलै, शादी विवाह छलै, तऽ ओहिके व्यस्तताके कारणसँ जे हमरा सबके बीच अहाँ सबके बीच वीडियो देखऽके नहि मिल रहल छलै। तऽ अपने सब बहुत आदमी सब जे हमरा फेसबुकपर मैसेज केने है कि अहाँ सबके वीडियो नहि आबि रहल है, कैला छोड़ि देलियै कि कोन कारण रहै से एतबे दिन बनैली फोन छोड़ि देली अहाँ सब वीडियो बनाइ, से उचित बात नहि है। तऽ अपने सब वीडियो बनाउ, हमसब सपोर्ट करिते छी, साथे रहबे करब। तऽ एनाहिते जेना मैसेजमे हमरा सबके जेना आबि रहल है, तेनाहिते अपने सब जे यूट्यूबपर जाकऽ अपनेसँ कमेन्ट कऽ कऽ लाइक आओर शेयर कऽ कऽ बताबी। हँ, से अहाँ सबके वीडियो नहि आबि रहल अइ कैला कि त्रुटि भऽ गेलै कि टीममे कोनो विवाद भऽ गेल, इहो होइ सकै ने कि टीमोमे विवाद होइ सकै हइ, ताहिके लऽ कऽ नहि आबि रहल हइ कि। हँ, ताहिके लऽ कऽ ई वीडियो हम बनाबि रहल छी कि हमरा सबके टीम बहुत जल्द वीडियो लऽ कऽ आबि रहल अछि। परीक्षा खतम भऽ चुकल अछि, तऽ बुझि लेबै कि बीचमे हमरा सबके धमाकेदार वीडियो आबऽवला अछि। तऽ वीडियोके नाम नहि कहब, आर हमसब मेहनतमे लागल छी आ फोनोसँ मेहनतमे रहब से जानकारी करबै छी। तऽ देखै छी जे अभी हम अपना छतपर छी, पछिलका नजारा देखैत होबै कि कते मस्त है ने आम गाछीके बगीचा है। चलू ओहो कनिका हम अहाँ सबके बीचमे राखि दी लिअ। एतेक कहैत अपन सबके बीचमे धन्यवाद आ जरूर हमरा सबके वीडियो आयत।